आइ राधा रानी नमहर भेलखिन हन। नमहर एहन भेलखिन, एते भेलखिन नमहर कि हुनकर संगी साथी जते भी सहेली सब छनि बरसाने के, सब केओ नित्य प्रति के दिन नित्य प्रतिभाती दूध दही अपन मटका में लै छथिन और दूध दही लऽ कऽ नंदगांव गोकुल मथुरा तरफ जाकऽ बेचै छथिन। बेचै छथिन। तऽ ललिता ललिता सखी जे छलखिन, ललिता सखीके आइ जेनाइ छलनि। ललिता सखी आइ जैतथिन दही लऽ कऽ। विशाखा सखी सब सखी जा रहल छथिन। आइ राधा रानीके विचार भेलनि कि हमहूँ अपन सखी सङ्गे ओ दूध दही बेचैके लेल जाय। तऽ हमेशाके भाँति बेटी धन जे होइ छनि से पहिले अपन माँ लग बाजै छथिन कि मैया हमर सब सखी जे छथि नन्दगाँव जा रहल छथि, मथुरा जा रहल छथि दूध दही बेचैके लेल, घी बेचैके लेल, हमरो इच्छा अछि कि हुनका सब सङ्गे हमहूँ जाइ। आइ राधा रानीके मन भऽ रहल छनि कि हम जखन जायब ने तऽ रस्तामे हमरा कृष्ण भेटबे करता। किया तऽ सुनै छथिन कि रस्तामे जे माखन दूध दही माखन बेचैके लेल जाइ छथिन तऽ रस्तामे कृष्ण गोला लऽ कऽ ढेला लऽ कऽ पत्थर लऽ कऽ मटका फोड़ि दै छथिन, ककरो किछु ककरो किछु एना कऽ करै छथिन। तऽ अइयो बहाने हमरा कृष्णसँ दर्शन हैत। डायरेक्ट तऽ नहि कहि सकै छथिन हम कृष्णसँ मिलै लगल जायब, लेकिन कृष्णके दर्शन तऽ हैत कोनो तरहे, तऽ हम जाइ। मैया स्पष्ट रूपसँ कहि देलखिन नहि, अहाँ नहि जायब। अहाँके कोन चीजके कमी अछि जे अहाँ जायब? हुनका सबके अहाँके सहेली सबके पैसाके दिक्कत छनि घरमे, तऽ दूध दही लऽ जाकऽ बेचऽ पड़ै छै। लेकिन भगवान अहाँके तऽ बहुत किछु देने छथि। 9 लाख 9 लाख गाय अछि अहाँ लग, अहाँके कोनो चीजके नहि दिक्कत अछि। हीरा मोती स्वर्ण से देखै छियै दीवाल बनल अछि, सुन्दर सुन्दर हीरा मोतीसँ पिलर बनल अछि, एते सुन्दर महल अछि, अहाँके कथीके दिक्कत अछि? अहाँके तऽ पिताजी साक्षात छथि, तऽ अहाँ किया जायब? अहाँ नहि जाउ। छलखिन तऽ दुलारू, माँगल चाँगल बेटी छलखिन। घरमे आबि कऽ रूठि गेलथि, मुँह फुला लेलथि। वृषभानु बाबा नित्यके भाँति सुबह सुबह अपन स्वभाव कऽ कऽ अयलथि। जखन घर बालभोग करैके लेल आबै छथि तऽ राधा रानी नित्य बालभोग जे करै छलखिन अपन पिताए जी सङ्गे करै छलखिन। आइ राधा रानी आबिए नहि रहल छथि बालभोग करैके लेल, आबिए नहि रहल छथि। वृषभानु बाबा कहलखिन जामे तक हमर लाडली नहि आयत, लालजी नहि आयत, तामे तक हम बालभोग केना कऽ लेब? तऽ कीर्ति मैया कहलखिन आइ ओ एना एना कहि रहल छलथि तऽ हम मना केलिए, ताहि दुआरे रूठल अछि। तऽ वृषभानु बाबा कहलखिन अहाँके नहि सहीसँ अहाँ कहने हेबै, नहि समझेने हेबै, ताहि दुआरे रूसल छी, हमर बात मनबे टा करतै। गेलथि वृषभानु बाबा, समझेलखिन ठीक छै, जे अहाँके चाही सबटा अहाँके पूरा हेतै, अहाँके हरेक बात पूरा हेतै, अहाँ जायब पहिले बालभोग तऽ करू। पिताजीके तऽ मन छलनि कि पहिले कोनो तरहे भोजन कऽ लथि, ओहिके बाद जे हेतै देखल जेतै। भोजन केलथि कोनो तरहे जबरदस्ती, वृषभानु बाबा मुँहमे डालि रहल छथिन, ओ नखराइत एम्हर आम्हर मुँह करैत कोनो तरहे कनि खाइ छथि, कनि खसाबै छथि, एना एना कऽ कऽ पएर हाथ फेकै छथि। फेर खा कऽ तुरन्ते चलि गेलथि अपन घर, भोजन पाबि कऽ तुरन्त अपन घर चलि गेलथि अपन कक्षमे। वृषभानु बाबा कहलखिन ठीक छै। कोशिश तऽ केलखिन खूब मनाबैके लेल से अहाँ नहि जाउ, हमरा इज्जत पर पड़त कि हमर बेटी घरसँ बाहर निकलत तऽ हमरा बहुत इज्जत पर पड़त, अहाँ नहि जाउ, अहाँ मुखियाके बेटी छी, अहाँके जेनाइ उचित नहि छै। तऽ कहि रहल राधा रानी किछु नहि अपन केने छथि, कहै छथिन मुझे जाना है तो जाना है। हमरा जाइके यऽ तऽ जाइके अछि, हम जिद पकड़ने छी जेनाइए टा अछि। तऽ वृषभानु बाबा कहलखिन बच्चा छै, कनी कालके बाद मोन बदलि जेतै। तऽ उम्हरसँ कतहु घुमैत फिरैत हुनकर भ्राता श्री दामाजी एलखिन। श्री दामाजी कहि रहल छथिन की भेलै, हमर बहिन कतऽ छथि? तऽ इएह श्री दामा जे छलखिन से राधा आओर कृष्णके ओहि निकुञ्जमे दुनूके 100 वर्षके वियोग होइके श्राप देने छलखिन। तऽ भगवान कृष्ण श्री दामाके बहिनके रूपमे, भाय बहिनके रूपमे भेज देलखिन। से देखियौ एहिके दर्द कते होइ छै, किया तऽ ओहियो दिना कहने छलहुँ बहिनक दर्द सबसँ ज्यादा भाये बुझि सकै छै। तऽ श्रीदामा देखलथि हमर बहिन गुमसुम अछि, हमर घर किया शान्त अछि, छोट बहिन लाडली, की भेलनि, एना एना नाराज छै, अहीं जइयौ गप करियौ गप। श्रीदामा एलथि, श्रीदामोके अन्दरमे छलनि ई जे घरसँ बाहर निकलतनि तखन तऽ कृष्णसँ मिलथिन, किया तऽ हिनको बहुत प्रायश्चित भऽ रहल छलनि, पश्चाताप भऽ रहल छलनि कि हमरा मुँहसँ की खसि पड़ल, हम हिनकर दुनूके प्रेम नहि बुझि पेलियै, 100 वर्षके वियोग हमरा मुँहसँ श्राप जे खसि पड़ल तऽ प्रायश्चित हेबाक चाही। तऽ श्री दामो राधा रानीके पक्ष लेलखिन कि हँ बिल्कुल घरसँ बाहर निकलबाक चाही, घरसँ बाहर निकलथिन, घरसँ बाहर नहि निकलथिन तखन केना हिनको ज्ञान हेतनि, बुद्धि हेतनि? बिना घरसँ निकलने कहूँ होइ ने ज्ञान बुद्धि? अहाँ सब निकलऽ दियौ, किया अहाँ सोचै छी कि हमरा इज्जत पर पड़त? हमरा बेटीके कोनो इज्जत पर नहि पड़त। घरसँ आइ बाहर निकलथिन दूधे दहीके भाँति, हुनका थोड़ी ने बेचैके छनि, सब सङ्गी साथी बेचथिन। ललिता विशाखा सखी सब, सब आठो सखी लाइन लगेने, हँ हँ भैया, हँ हँ सीतामा भैया, राधा रानी सिर्फ हमरा सङ्गे रहथिन, बेचनाइ तऽ हमरा सबके काज छै, मटकियो जे हमही सब उठा कऽ लऽ जेबै, राधा रानीके नहि उठाबैके छै, सिर्फ हमरा सङ्गे जाइके छै। सीतामा आओर सपोर्ट केलखिन, हँ बिल्कुल जेबाक चाही, भाय बहिनके जतऽ राज चलै छै ओतऽ माता पिता की करता। कहलखिन ठीक छै, आब मस्त जे इच्छा हुए जाउ। आ सब सखी बहुत आनन्दसँ मथुरा गेलथि। आइ कन्हैया जी रास्तामे नहि एलखिन, डेलीके भाँति जे आबै छलखिन कंकड़ पत्थर फेकै छलखिन, मटका तोड़ै छलखिन, आइ नहि एलथि, आइ कन्हैया जी नहि एलखिन। राधा रानीके मोन तऽ गुस्सायल तमसायल, से सब दिना आबै छलथि, आइ जे हम एलहुँ तऽ आइ नहि एलथि। सब दिना हमर सखी सब आबिकऽ खिस्सा कहै छलथि से आइ कृष्ण एना मटका फोड़लथि, आइ कृष्ण एना केलथि, लेकिन आइ जे हम एलहुँ हन मटका फोड़बाबैके लेल तऽ आइ कृष्ण एबे नहि केलथि। एहिके गुस्सा क्रोधमे राधा रानी सब सखी सङ्गे आगे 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 भागल गेलथि। ओ आगे आगे जे भागल गेलथि तऽ मथुरा ओहि भाग यमुना पार चलि गेलथि। सवेरे छलै, 3-4 बाजै छलै, तऽ नाविक सब छलै, तऽ यमुना जीके ओहि भाग चलि गेलथि। जे ओहि भाग कृष्ण आयल होता, यमुना जीके ओहि भाग जे जायब तऽ कृष्ण भेट जाइत। हर पल हुनका कृष्ण कृष्ण मनमे लालसा लागल छलनि, कृष्ण तऽ भेटबे करता, ओ नित्य आबै छथिन तऽ आइ किया नहि एथिन, एबेटा करथिन, एहन भइए नहि सकै छै कि नहि एथिन। राधा रानीके अपन प्रियतम प्यारे मोहनके प्रेममे अन्धा छथिन, ललायित छथिन, लेकिन कृष्ण आइ केहन छथि तऽ आइ एबे नहि केलथि हन। बहुत दूर जखन चलि गेलखिन तऽ सब सखी कहै छथिन से सुनू, आब बरसाने एतऽसँ 50-60 किलोमीटर अछि, बहुत दूर अछि, आ बरसाना सेहो जाइके यऽ, सन्ध्या काल भऽ गेल हन, 5 बाजि गेल हन, अपना सब घरेमे आयल छलहुँ, यमुनो पार केलहुँ 3 बजे, आ फेर यमुना पार करब, ओहिके बाद जायब, बहुत साँझ भऽ जायत, अन्हार भऽ जायत। तऽ बाबा सब हमर माता पिता तऽ ठीक छै, लेकिन अहाँके बाबा वृषभानु बाबा गुस्सा करता, आ हमरा सब पर छोड़िके एलथि हन। श्री धामा भैयाके हम सिखेने छलियनि कि अहाँ पक्ष लियौन, जा दियौन, कृष्णसँ मिलैके छै हमरा सबके रास्तामे। तऽ ओ आबऽ देलथि, लेकिन आइ तऽ श्रीदामा भैया सेहो तमसेता एते राति किया भेल? तऽ चलू सब गोटे। राधा रानीके कोनो तरहे मनायल गेल। हे राधा रानी, हे लाडलूजू, हे श्यामाजू, हे स्वामिनी, आब चलू घर पर। बहुत साँझ भऽ गेल, 5 बाजि गेल, देखै छी अन्हार हुअ लागल हन। मन खिन्न करिते कि हमरा कृष्ण नहि भेटलथि, नहि भेटलथि। जखन यमुना किनार एलखिन हन कि यमुना जीके पार करथिन तखन तऽ आगे जेथिन। आइ देख रहल छथिन सबटा नाविक जे छै से अपन अपन घर चलि गेलथि हन, नावके ओ जगह पर बान्हि बान्हि कऽ, नहि खुट्टा गाड़ि दै छथिन, बान्हि दै छथिन, चलि गेलथि हन। आइ तऽ एकोटा नाविक नहि अछि। ओ यमुना जीके धार, आब की करी? जायब तऽ जायब केना, पार केना करब? सब सखीके आबियो नहि रहल अछि नाव चलायल। जोर जोरसँ राधा रानी कहै छथिन, हे ललिते, देखियौ, ककरो देखू, अहाँ केओ अछि तऽ खोजू। जोर जोरसँ ललिता सखी आवाज दै छथिन, हे नाविक, हे नाविक, केओ छी? विशाखा सखी, चित्रा सखी, रंगदेवी, सुदेवी, इंदुलेखा, सब केओ जोर जोरसँ आवाज दै छथिन, हे नाविक, हे नाविक, केओ छी? केओ नहि छी, केओ नहि देख रहल छी। राधा रानी कहलखिन, ठीक छै, आब हम अपने उठब, हम अपने उठब। तऽ राधा रानी की केलथि, धीरे धीरे स्थिर स्थिरसँ ओहि पेड़ पर चढ़लथि। बरगदके पेड़ छलै, ओहि पेड़ पर चढ़लथि आ तखन जोर जोरसँ नाविक, नाविक। उच्चारण तऽ केलखिन मलाह मलाह कऽ कऽ, जे हम जे माइक पर मलाह मलाह कहबै तऽ हमर की हाल हैत से काल्हि खुना। शब्देके खेल छै। तऽ नाविक नाविक कहलखिन, देख रहल छथि एकटा नाविक जे छथि, छोटे छिन नाविक, माथामे मुरेठा बन्हने सुन्दर आबि रहल छथि। आ ओ नाविक जे छथि अपना तानमे सुर उठेने आओर बड़ा नावके एना एना कऽ घुमा घुमा कऽ आबि रहल छथि। नाविकके रोकल गेलथि। एक तऽ पहिले ओ अपन सुरमे जे उठेने छलखिन तऽ सुनि नहि रहल छलखिन, किछु अनठेनहियो बल आओर किछु जैनोसँ कोनो, सब जोर जोरसँ आवाज देलक सब सखी मिल कऽ। तऽ नाविक एनाके घुमिके देखलथि। जखन घुमिके देखलथि तऽ कहलखिन, आबै छी नजदीक। नजदीक एलथि, सब सखी कहै छथिन, देखू सन्ध्या काल भऽ गेल, हमरा सबके समयके पता नहि चलल, तऽ हम एना एना छी, बरसानेके हमसब छी, तऽ हमरा जेनाइ यऽ घर पर, अहीं किछु कृपा करू। तऽ कहलखिन, ठीक छै, तऽ ओहिके लेल हमरा देब की अहाँ? राधा रानी चटसिन अपन गर्दनिके जे हार छलनि, ओ सोना चाँदी हीरा मोतीके हार जे छलनि, चटसिन निकालि कऽ दऽ देलखिन। हमरा अहाँ एहि भागसँ ओहि भाग कऽ दिअ, हमरा पार लगा दिअ। तऽ आइ ओ नाविक कहि रहल छथिन, हमरा अहाँ की देब एहिके बदलामे? राधा रानी चटसिन अपन हार उठा निकालि कऽ दऽ देलथि। कहलखिन, एतबेसँ नहि हैत, आओर किछु दिअ। सब सखी एक एकटा गहना दऽ देलखिन। राधा रानी आओर गहना देलखिन। कहलखिन, एते पर तऽ खुश छी? तऽ कहलखिन, ना, हमरा आओर चाही। तऽ कहलखिन, ठीक छै, अखन जे हमरा लग अछि से अहाँके देलहुँ, अहाँ चिन्ता नहि करू, हमरा अहाँ एहि भाग दऽ दिअ, दऽ आउ, हम घर पर जायब आओर काल्हि खुना जे हम फेर आयब तऽ हम अहाँके लेल लेने आयब, आओर किछु हार सब लेने आयब, एक राशि आओर लेने आयब। ठीक छै? कहलखिन, ठीक छै। तऽ आब तऽ चलू, विदा तऽ हो। नाविकके कहै छथिन, चढ़ू हमसब? तऽ कहै छथिन, चढ़ब तऽ ठीक छै, नाव पर चढ़ब तऽ नीक छै, लेकिन हमरा ने भूख बड़ा जोरसँ लागल अछि, बड़ा तेज भूख लागल अछि, किछु खायके जुगाड़ जे भऽ जैतै। तऽ कहलखिन, ठीक छै, खायके जुगाड़ कऽ दै छी हम। जते भी दही छल तौलाके तौला ओहि नाविकके देल गेल से अहाँ पाउ। पाउ अहाँ। ओ दहीके सीधा लै छलखिन हाथमे, सोखि जाइ छलखिन। ओ नाविक पाबैत पाबैत सभटा दही पाबि लेलखिन, एकोटा नहि छोड़लखिन। जे बिकेलनि सेहो, आ बिकेनाइ तऽ एकटा बहाना छलै। ई सब तऽ संगी साथी बेचै लए थोड़ी ने आबै छलखिन, ओ तऽ कृष्णके दर्शन करै लए आबै छलखिन बहाना बना कऽ। पूरा के पूरा दही पाबि लेलखिन ई नाविक। आब कहै छथिन आब हमरा जे छै से हम बहुत खा लेलहुँ, आब जे हम बहुत खा लेलहुँ तऽ हमरा 5 मिनट आराम करऽ दिअ। आब ओहिठिना संध्या काल भऽ रात्रि भऽ गेलै, 5 बाजै छलै, आब 7:30 बाजि गेलै, एकदमसँ अन्हार भऽ गेलनि। तऽ कहै छथिन ना बिना आराम केने तऽ हमरा नहि हैत, कहीं खा कऽ हमरा आसकति भऽ गेल, असकता गेलहुँ नावपर, तखन तऽ नाव लदबदा जायत, तखन की हैत, हमरा कनि 10 मिनट आराम करैए दिअ, आराम करऽ दिअ। ठीक छै, आइ आराम कऽ लिअ अहाँ। आइ आराम जे करै छथि तखन कहै छथिन ओह मन तऽ बड़ा असकतायल अछि, लेकिन नींद नहि भऽ रहल अछि। 10 मिनट जे नींद भऽ जैतै तऽ मोन स्वस्थ भऽ जैतै, फ्रेश भऽ जैतहुँ, आनन्दमे भऽ जैतहुँ, तखन नाव तऽ हम गनगना दैतियै, तऽ केना नींद हैत। तऽ की छियै, हम अपना घरपर सुतै छियै ने, घरपर जे लेटै छियै, बिस्तर पकड़िते देरी हमर मैया जे छथिन से दौड़ कऽ आबै छथिन आ मालिश केनाइ शुरू कऽ दै छथिन, तऽ तुरन्त नींद आबि जाइ छै। आइ राधा रानी सबके कहलखिन से कर मालिश, की करबिही। आइ मालिश केनाइ शुरू केलथि। मालिश जे केनाइ शुरू केलथि, नाव नाविकके मालिश करैत पैरके दबा रहल छथिन ललिता सखी, विशाखा सखी, केओ सखी हाथ दबाबै छथिन, केओ माथा दबाबै छथिन। कहै छथिन नींद भेल ना? नींद नहि भऽ रहल अछि, नींद नहि भऽ रहल अछि। राधा रानीके गुस्सा क्रोध चरम सीमा पर छनि। राधा रानी क्रोध करै नहि छथिन, लेकिन जखन क्रोध आबै छनि तऽ चरम सीमा पर जा रहल छनि। किया तऽ 7:30 से 7:45 भऽ गेला, घरो पर जेनाइ छै। पहिले तऽ ई यमुना जी क्रॉस हेता, यमुना पार के बाद फेर हमरा 50 किलोमीटर अछि, केना जाय? किछु केओ नाविक, नाविक के छथिन? नाविक साक्षात भगवान कृष्ण छथिन। नहि तऽ विपत्त कालमे के एतै ओहि नाविकमे? भगवाने तऽ विपत्त कालमे आबै छथिन। तऽ ललिता सखी जे पैरके दबाबैत दबाबैत हाथ कनि आओर आगे जाइ छनि, देखै छथि नाविक महाराज जे छथि अपन बाँसुरीके बहुत सुन्दरसँ कमरमे फँसि कऽ रखने छथि। कहै छथि ई बाँसुरी के हिनका लग? ई बाँसुरी तऽ हमर कृष्णके जगह छै, मतलब कृष्ण ना राखै छथि, आ ई बाँसुरी तऽ हमर कृष्णेटा लग रहै छै। आओर तऽ ई बरसाना, नन्दगाँव, मथुरामे केओ एहन अछि नहि जे मतलब बाँसुरी राखैत। ओहियोमे ई बाँसुरी हमरा लागि रहल अछि तऽ राधा रानी जे बना कऽ कृष्णके देने छलखिन से बाँसुरी छी। आ ललिता सखी की केलथि, धीरे धीरे कमर पर हाथ दैत बाँसुरीके खींच लेलथि आ खींच कऽ आ राधा रानीके कहै छथिन, राधा रानी हे स्वामिनी, देखियौ ई बाँसुरी ई नाविकके जेबीसँ निकलल हन। ई नाविक जे छलै कमरमे खोसने छलै, ई नाविक ई बाँसुरीके अहाँ पहचानलहुँ? नजदीक एलथि राधा रानी। राधा रानी अचंभित, ई बांसुरी तऽ हमर छी, हम बना के कृष्ण के देने छलहुँ, ई हिनका लग केना आयल? भगवान के नहि रहल गेलनि, कहलथि यदि हम अपन भेद नहि खोली तऽ सब केओ मारि, सब केओ हमरा लतियाबऽ लागत से चोर छै, हमर कृष्ण के बांसुरी चुरा लेलथि। अपन मुरेठा खोललथि, जो ही मुरेठा खोललथि तऽ अपन रंग रूप दिखलनि, दिख गेलखिन सब कृष्ण कृष्ण छथि। तखन तऽ सबके मन आनन्द भऽ गेलनि, कृष्ण राधो रानीके मन आनन्द भऽ गेलनि। जाहि दुआरे आयल छलहुँ से हमरा काम भेल, समय जेते अपन समयके जा दिन हमरा कृष्ण तऽ भेट गेलथि। आइ बड़ा आनन्दसँ कृष्ण भेटलखिन हन, बहुत सुन्दरसँ सब केओ एक दोसरसँ केओ हाथ पकड़ै छथिन, केओ पैर पकड़ै छथि, केओ गला मिलै छथि, आ बड़ा सुन्दरसँ आनन्दसँ फेर नाव पार करै छथिन। आइ जे नाव चलाबै छथिन फेर वएह सुरताल शुरू करै छथिन आ सुरतालसँ नावके घुमेनाइ शुरू करै छथिन। आ यमुना मैया जे छथिन सेहो अपन रूप पकड़ि लेलखिन। जखन भगवान श्री राधा और कृष्ण श्री राधा रास बिहारी एक संग छथिन तखन अहाँ सोचि सकै छियै की हेतै। यमुनो मैया जे छथिन अपन भरपूर रूपसँ अपन वेगके उछाल मारै छथिन, कखनो राधाके शरीर पर जाकर गिरै छथिन, कखनो कृष्णके, कखनो कृष्ण जे छनि हाथसँ राधाके ऊपर जल फेंकै छथिन यमुना जल, कखनो राधा रानी कृष्णके ऊपर फेंकै छथिन। खूब नौका विहार कऽ रहल छथि, खूब आनन्द से आनन्दमे मग्न छथि, बड़ा आनंद से। लेकिन भगवान कृष्ण की केलखिन हन, भगवान कृष्ण जे छथिन नाव के और तेज कऽ देलखिन हन, और रफ्तार बढ़ा देलखिन हन, अते रफ्तार बढ़ेलखिन हन, अते रफ्तार बढ़ेलखिन हन, आ ऊपर नीचा डगमगेनाइ शुरू कऽ देलखिन हन। राधा रानी के आइ डर भऽ गेलनि आ नौका विहार में राधा रानी के डर भऽ गेलनि, जाके कृष्ण के भरि बाजू पकड़ि लेलखिन। जखने भगवान कृष्ण के पकड़ि लेलखिन सब सखी जे छलथि आनंद से खुशी से उठलथि, खुशी से झूम गेलथि। सखी सबके इएह मनोकामना रहै छनि कि हमर रासेश्वरी, हमर राधा कृष्ण श्री राधा रास बिहारी दुनू एक भऽ जाइथ। और जखन राधा और कृष्ण दुनू एक होइ छथिन तखन की होइ छथिन, महाप्रभु प्रकट होइ छथिन। जय जय श्री राधे श्याम श्री निताई गौर हरि बोल हरि बोल। तऽ आब आगे महाप्रभु के किछु गुणगान कऽ लेबनि अपन नित्य के भांति। कार्तिक मास में हम अहाँ कते सुंदर से आनंद से 8 घंटा कीर्तन करै छी और संग में कथा सत्संग सुनै छी।